सभा के इतिहास की सौराठ सभा के इतिहास की अहाँ बुझऽ चाहै छी? ई जे मंडप अइ अहाँके एतऽ सिद्धांत लिखाइ छलै। बाबा एकटा चीज आओर बतायब जे सिद्धांत जे लिखाइ छलै से कथीके बेसिस पर लिखाइ छलै? लेकिन अंतर की छै तऽ ओहिमे अपने दै छै जे हम कैंडिडेट छी आ एहिठाम परिवारक लोक संगे अबै छलै जे हम कैंडिडेट छी। जहिया 10 बरखक रही तहिया तक डाइवोर्स अहाँके शायद भेटल हैत ककरौलमे, ककरो मुँहसँ सुनने हेबै जे फल्लाँके डाइवोर्स भऽ गेलै। लेकिन जहिया अहाँ 32 वर्षक भेलहुँ हेँ तहिया घनेरो अहाँके कानमे आवाज अबै। की मिथिलावासी की हाल चाल? आइ हम अहाँ सबके फेर देखायब एकटा नया वीडियो। हम कतऽ ठाढ़ छियै से बुझल अइ? सौराठ सभा गाछी देख सकै छियै। ई सौराठ सभा गाछी लास्ट 20-25 सालसँ एतऽ पहिले एतहिसँ विवाह होइ छलै। मतलब जते विवाह होइ छलैए खास कऽ कऽ ब्राह्मण कुलके ओ एतहिसँ होइ छलैए। ई मन्दिरके देखने हेबै अहाँ सब, पूजा भेल रहै 1.25 करोड़ महादेवके संकल्प जे भेल रहै, माधवेश्वर नाथ महादेव मन्दिर इएह सभा गाछीमे भेल रहै। बहुत गोटा एलो हैब। और आब अखन मतलब ओ चलि रहल छलै सभा तऽ हमरा भेल जे लोक आबैत हेथिन, लेकिन आब तऽ सोशल मीडिया शादी.com वाला जमाना भऽ गेलैए, तऽ मैट्रीमेनोरियल ऐप की कहाँ सब आबि गेलैए, तऽ ई सब चीज आब बन्द भऽ गेल छै। तैयो अहाँ सबके हम ग्राउंडके एक बेर घुमा कऽ देखायब जे की केना छै। और अखनो बहुत चीज छै जे बचल छै पुरानमे, पुरान चीज सब बचल छै। आशीष बाबू आगाँ कवर करियौ कनि। ई मंडप छै ने? हाँ। हाँ, तऽ ई मंडप अहाँके एकटा छै। एना आगू आबि कऽ देखा दू, लगसँ अहाँ सबके देखाबै छी। देखियौ, पहिले जते विवाह होइ छलै एते होइ छलै। लड़का लड़की कन्यागत सबके सबके, चाहे लड़का पक्ष रहै चाहे लड़की पक्ष रहै, इम्हरेसँ होइ छलैए, सौराठे सभा गाछीसँ। एकटा तऽ इनार छै बहुत पैघ, ओ इनार अहाँके जनरली देखै लए ओतेटा नहि भेटत। ई नए बनलैए? नया बनलै, एतेटा भेटत कहाँ? से छलैए पहिले। छलैए पैघ, एकरा नीकसँ बना देल गेलैए। बना देल गेलैए। गन्दा छै हालाँकि भऽ गेल, लेकिन साइज देखियौ, पोखरि जेना साइज छै। आ जोध नहि कहै छै पैघ, देखियौ ई सहीमे पैघ इनार भेल। एतेटा हम कहियो नहि देखने छियै एतेटा इनार। देखियौ इनारके साइज। सिंगल पीस छै। हाँ, ई पोखरि एतेटा इनार है, पानी टंकी नहि रहैए से साइज छै। खैर छोड़ू, हँसी मजाक कनि हम कहिए दै छी, ओकरा साइड करू। हम कोशिश करै छी जे कोइ अगर एहन भेट जायत जे एकर जानकारी दऽ सकए तहसँ सौराठ सभा गाछीके जे विवाह केना होइ छलै। हम तऽ सुनने छियै जे एतहिसँ बर जाइ छलै, 10 आदमी गेल, घरमे जे चूड़ा दही आम पूरी तरकारी जे भऽ पायल धाँइ धाँइ बनल, खेलक, विवाह दान सम्पन्न। अखन जेना नहि डीजे हल्दी मेहंदी, अहाँ सिनेमावला दुनिया नहि रहै, निजी जिन्दगी पर चलै छलै। जेना मतलब जे बितबाक चाही, कन्यागतके कमसँ कम खर्चा होइ, पैसा बचे। आब तऽ बुझिते छियै हल्दी मेहंदी जे जे सीरियलमे देखलक सब चालू। ई जे मंडप अइ अहाँके एतऽ सिद्धांत लिखाइ छलै। मतलब लड़का लड़कीके जे पुस्त दर पुस्त होइ छै, पाछूके जे छै ओ पूरा होइ छै। हमरा ओतेक डिटेलमे नहि जानकारी अइ, बाकी हम कोशिश करै छी कोइ अगर बता पेता तऽ बता देता। ई देखियौ होइए एतऽ मतलब जे प्रोसेस होइ छलै बियाहके, बियाह सब पहिलेवला से सबटा एतै होइ छलै। ई मंडप छै अहाँके सौराठ सभा गाछीके। ई छै, ई पूरा अथिए छै लोक सबके इतिहास है, मतलब परिवार अथी जे घर खानदान वाला जे होइ छै सिद्धांत लिखै वाला, ओकरे इतिहास भूगोल छै। इतिहासे भूगोल छै ने ई सबटा। एते रास पूरा सबटा ई अलग हैं, मतलब एहन बहुत हेतै। मतलब एते एते तीन एते एखन ओहि ट्रंक में छै। आ घर के तऽ गप छोड़ि दिअ, घर के गप छोड़ि दियौ, छोड़ि दिअ। एक दिन बटुक जी लग में सेहो सुनने रही अहाँके वीडियो। हाँ, हमर दियाद छथि ने ओ चाचा लगता। हम देखने रही अहाँके। तऽ चाचा एकर सौराठ सभा गाछी के इतिहास की रहल छै? एकर अगर इतिहास सभा के इतिहास की सौराठ सभा के इतिहास की अहाँ बुझऽ चाहै छी? दुनू हम जे अहाँ बुझा दिअ तऽ हमरा तऽ ओते जानकारी नहि अइ, ताहि दुआरे सौराठ सभाके इतिहास बुझल जाइ छै। सौराठ सभा छै 1820 से चालू। 1820 से चालू। 1820 से चालू और सभा छै 1735 से चालू। एतऽ मतलब आब मतलब बहुत हद तक लोक सब मतलब कमाइ छथिन। कहिया तक रहै जे पप्पा सब कहला जे 1.25 लाख 1.5 लाख आदमी अबै छलखिन हेँ, एक समय रहै जे देखने छियै हमसब। आब तऽ बहुत कम भऽ गेलैए, किएकि मैट्रीमोनियल ऐप सब आब भऽ गेलै, मोबाइल तोबाइलके जमाना भऽ गेलैए। पहिले पिताजी हमरा अबै काल हम पुछलियनि तऽ कहला जे एक समय रहै जे 1.5 लाख आदमी 1.25 लाख आदमी अबै छलखिन, हमसब देखने छी। अन्तर एलैए, अन्तर एलैए आ परिवर्तन जे छै से संसारक नियम छै। 1735 ईस्वीमे 12टा सभाके स्थापना भेल। आइ एहि धरातल पर एकमात्र सभा सौराठके रूपमे अछि। 12 टा मे एकटा छै आब जे चलि रहल छै एखनो। हँ, दम घीच रहल दम घीच रहल। अच्छा, आब आउ अहाँ संख्या पर। तऽ पहिलका लोक काश्तकार छलै, सब लगमे अवकाश छलै। अरे किसानी छलै, 5 दिनके बादे हेतै। हँ, 5 दिनके बादे हेतै। अखन पलायनवादी समाज भऽ गेल छै, लगभग गाँव खाली भऽ गेल छै। कतेको गाँवमे देखबै जे घरमे ताला टा लटकल छै। एहनो एहनो घर भेटत जे घर पर गाछो जनमि गेल छै। हँ। तऽ पलायनवादी समाज भऽ गेल छै। पहिने एहिठाम इकट्ठा भऽ कऽ होइ छलै वैवाहिक व्यवस्था, आब मैरेज ब्यूरो सब खुजि गेल छै। हँ, बहुत एप्लीकेशन सब की कहाँ आबि गेल छै जमानामे। शादी.com सब खुजि गेल छै। लेकिन अन्तर की छै तऽ ओहिमे अपने दै छै जे हम कैंडिडेट छी, आ एहिठाम परिवारक लोक सङ्गे अबै छलै जे हम कैंडिडेट छी। अन्तर इएह छै ने? अन्तर इएह छै। दोसर अन्तर ई भेलै जे एहिठामक जे विधि व्यवस्था छलै ओहिके मुताबिक जे काज होइ छलै, तऽ अहाँ देखैत हेबै जे अहाँ जहिया 10 बरखक रही तहिया तक डाइवोर्स अहाँके शायद भेटल हैत ककरौलमे, ककरो मुँहसँ सुनने हेबै जे फल्लाँके डाइवोर्स भऽ गेलै। लेकिन जहिया अहाँ 32 वर्षक भेलहुँ हेँ तहिया घनेरो अहाँके कानमे आवाज अबैत। 10टा मे 5टा डाइवोर्से भऽ जाइ छै। जहिया अहाँ 32 वर्षक भेलहुँ हेँ तहिया अहाँके तऽ सुप्रीमो कोर्ट कहि रहल छै चाचा, रिकॉर्ड छै ओकर जे लव मैरिज मे 90% आब लवे मैरिज मे डाइवोर्स छै। छै। तऽ चूँकि पलायनवादी समाज भऽ गेल छै, एहिठामसँ आबऽके लेल लोक तैयार नहि छै, लोकके अवकाश नहि छै। अगर अपना घरमे अहाँ परुए महिन्द्रो छी ने यौ, हँ, परुए महिन्द्रोमे जे काज हैत तऽ जतेक लोक छी परुए महिन्द्रोमे सब ओहिमे उपस्थित नहि भऽ पायत। नहि, सम्भव नहि छै। सम्भव नहि छै। यदि किनको छुट्टी भेटतनि तऽ धियापुताके छुट्टी नहि छनि, आ धियापुताके छुट्टी छनि तऽ अपना छुट्टी नहि छनि, बाध्यता छै। तऽ एहिठाम मानि लिअ जे अहाँके ओहिठामसँ ककरोलसँ 10 गोटा या 5 गोटा जे अबै छलाह तऽ सबके कन्यादान वरदान नहि छलनि। किछु लोक एहनो छलाह जे सभा देखऽ लए अबै छलाह, संगे आबि गेलहुँ सभा देखै, सभा देखऽ लए अबै छलाह। आ ओहिसँ की होइ छलैए तऽ जे कन्यादान वरदान करऽके लेल आयल छथि हुनका सहयोग भेट जाइ छलनि। अहाँ हुनका सम्पर्कक लोक छियनि, एकटा कन्यागत या वरागत अहाँके नजदीकमे का छथि तऽ ओ अहाँसँ वरागत पूछि लेतथि, यौ हुनका घरके की कहै छै जे बात व्यवस्था छै। हँ, जानकारी पता से जानकारी अहाँ दऽ देलियै तऽ अहाँ जे अखन कहै छियै जे ई 4G mobile इस्तेमाल करै छी, नेटके खोजै छियै, वएह नेटवर्किंग छलै। पहिले मनुखे नेटवर्क छलै, वएह नेटवर्क छलै। सबटा अहीं घरे सबटा पता लागि जाइ छलै जे कोन परिवारके की स्थिति छै, कोन गाँव। ठीक छै। अखन एकटा लड़काके यदि अहाँके सूत्र भेटैए, IIT engineer छै, कतऽ छै तऽ बेंगलौरमे, अहाँ तुरंत एहिठामसँ टिकट कटबै छी, जाइ छी बेंगलौर। आ ई ओ स्थल छलै जे बिन बजायल लड़का पहुँचै छलै, आ जाहि स्तरके कन्यागत छी ताहि स्तरके बड़ो ओहिठाम उपस्थित छै। चाचा, ई किया कारण है जे पहिले डाइवोर्स नहि होइ छलै एना करेलासँ? एकर की बड़का कोनो एकटा कारण हेतै जे नहि होइ छलै? कारण छै, कारण छै जे हमरा लोकनिके जे व्यवस्था अछि, यानी जे पूर्वज दऽ गेल छथि व्यवस्था, जे सम्बन्धमे नहि करब, समगोत्रमे नहि करब, अन्तर्जातीय नहि करब वैवाहिक सम्बन्ध। अखन जे बेसी डेवलप कऽ गेलियै तकर देन छी जे अहाँ अपना इच्छासँ करै छियै। माय बाप कतहु ताक पर गेल, अहाँके पसन्द अइ जे हम वएह लड़का करब आ अहाँके पसन्द अइ जे हम वएह लड़की करब। बाध्य छथि अहाँके कहै छै गार्जियन, मजबूर छै, बाध्य छथि। जो अहाँसँ टूटला तऽ संतानसँ टूटला। हँ, ओ मजबूर भऽ कऽ अहाँके कहै छै स्वीकृति दऽ देला जे जे करबऽ से कर। परिणाम होइए जे समाजमे देख रहल छियै रंग बिरंगके स्थिति उत्पन्न भऽ रहल अइ। दोसर नियम जे हमरा लोकनि जे अखने कहलहुँ हेँ जे सम्बन्धमे नहि करब, तऽ हमर पूर्वज कहि चुकल छथि पितृतः सप्तमम त्यजेत मातृतः पंचमम त्यजेत, जे पितृकुल के 7 और मातृकुल के जे 5 जेनरेशन छै ओ एक रक्त संबंध में छै। खून एके छै, मतलब से कहै के एक रक्त सम्बन्धमे छै। विज्ञान अहाँके काल्हि डेवलप केलक तऽ ओ कहि रहलै 7 जनरेशन तक जिनके असर छै, ओकरा तऽ अहाँ बुझि रहल छियै। हम सब कहि रहल छी ओकरा तऽ अहाँ बुझि रहल छियै, लेकिन पूर्वज जे अहाँके कहि गेला जे पितृकुल के 7 आओर मातृकुल के 5 जे छै, ओकरा त्याज कऽ के वैवाहिक सम्बन्ध स्थापित करी। कारण जिन जे छै ओ कतहु खेतमे नहि उपजै छै, ओकर खेत छै माय बाप। कहियो कहै छै मातृकुलसँ जिन अबै छै, कहियो पितृकुलसँ जिन अबै छै। आ रक्त सम्बन्ध हम अहाँके सोझ गप कहि देलहुँ तऽ अहाँ नहि बुझै छियै, आ जिन कहि देलहुँ तऽ फट दऽ बुझि गेलियै। अंग्रेजी बुझैमे अबै छै, हिन्दी नहि बुझैमे अबै छै। विडम्बना ई अछि जे अंग्रेजीके एखन चर्चा हम अहाँ कऽ रहल छी, ओ विश्वमे कए देशमे सिलेबसमे छै, कए देशमे छै विश्वमे सिलेबसमे? नहि बुझल तऽ नहि हमरा। मात्र 14 टा देशमे अंग्रेजी छै, जे 13 टा गुलाम देश छै। नहि तऽ सब देशके अपन अपन कहै छै जे आ एतऽ अंग्रेजीएके सबटा कऽ देने छै, अपन कल्चर बिसरल जा रहल छै लोक। बिसरल जा। अहाँ लऽ लिअ मिथिलाक्षरके, हमरा लोकनि अखनो तक मिथिलाक्षरमे काज करै छियै। हँ, मिथिला मैथिलीके लेल हम अहाँ हल्ला कऽ रहल छी, अहाँके स्थानो भेट गेल आ फेर अहाँसँ छीनियो लेलक। किएक छीनलक? एकटा मिथिलाक्षर, एकटा तिरहुताक्षर के 3 टा संतान उत्पन्न भेलै आ तीनू डेवलप कऽ गेलै, आ जे जननी छै ओकरा अक्षर लोक नहि चिन्ह रहल छै। हमर अहाँके विडम्बना इएह अछि। मिथिलाक्षरसँ बंगला निकललै, ओकरा सभटा बात व्यवस्था छै बंगलामे। मिथिलाक्षरसँ असमिया निकललै, ओकरा सभटा बात व्यवस्था छै। मिथिलाक्षरसँ उड़िया निकललै, ओकरा सभटा बात व्यवस्था छै। एहिठाम मिथिलाक्षर अक्षर लोक चिन्हनाहर नहि छै। हमर अहाँके तऽ दुर्दशा इएह छी। बाबा, एकटा चीज आओर बतायब जे सिद्धांत जे लिखाइ छलै से कथीके बेसिस पर लिखाइ छलै? मतलब सिद्धांत लिखैत हेबै अहाँ सब तऽ बहुत केने छियै, तऽ ओ कथी की लिखल जाइ छलै ओहिमे, एक्जैक्टली कथी लिखाइ छलै? देखू, एकटा भेलै उतेर आ एकटा भेलै सिद्धांत पद। ओकर नाम सिद्धांत नहि छै। नाम की? ओकर नाम छै असजन्य पत्र। असजन्य पत्र। असजन माने जे हमर अपन नहि छै। तकर हमरा लोकनि प्रमाण पत्र दै छलहुँ हेँ अहाँके। केना? तऽ पितृकुलके 7 आओर मातृकुलके 5 जे छै, ताहिके बीचमे जे सम्बन्ध छै, वएह सम्बन्ध यदि दोसरो पक्षमे छै तऽ ओकरा अनाधिकार मानल जाइ छलै। आ जँ दुनू अलग छै, ई 7 5 अलग छै, ओ 7 5 अलग छै, तऽ ओकरा अधिकार मानल जाइ छलै। ओ अधिकार जखन होइ छलै तऽ हमरा लोकनि सिद्धान्त लिखै छियै वा लिखै छलै, लिखतो छलै लोक, आ एखनो लिखै छियै। तऽ ओहिमे हमरा लोकनि लिखै छियै, दुनू कुलके चर्चा रहै छै, बरके कुल, बरक मातृ, कन्याके कुल, कन्याके मातृ, ओकर चर्चा रहै छै। ओहिमे आशिख वचन रहै छै। ओहिमे जे सिद्धान्त केनहार रहै छथिन हुनकर नाम रहै छनि जे हमरा द्वारा ई कयल गेल। ठीक छै। असौजन्य पत्र भेल, जेना अहाँ ककरौलीमे छियै, ककरौले घर अछि ने यौ? हाँ हाँ, ककरो। आ प्रायः हमरा अहाँके पहिल दिन भेंट अछि। हाँ। हम अहाँके वीडियो तीडियो गोटा दिन देख लेलहुँ हेँ कहियो, तऽ हमरा चेहरा चिन्हा गेल जे अहीं छी। ओना हमरा अहाँके भेंट नहि भेल। नहि, पहिल बेर भेट। तऽ असौजन्य ककरौलमे जे छियै तऽ सबके संगे भातके व्यवहार नहि छै। नहि, नहि छै। जे स्वजन छै तकरे संगे सिद्ध के व्यवहार छै। नहि तऽ असिद्ध होइ छलै। नहि तऽ असिद्ध के व्यवहार छै। हाँ, नहि, असिद्ध तऽ चूड़ा तूड़ा, चूड़ा खाली। अच्छा, जमाय समझ के लोक सौजन करबै छै। सौजन माने कि स्वजन, यानी अपन, हुनका अपना में मिलायल। सौजन मतलब भेलै अपना में मिले। स्वजन। सौजन नहि भेलै ई। अपना में मिलेनाइ। अपना में मिला लेलियै। तऽ ओ असौजन्य पत्र जे दुनू गोटा एखन तक असौजन्य छै, आब ई स्वजन बनऽ जा रहल छथि। ई बात जखन कहै छै जे ललित बाबूके जानकारीमे एलनि ई बात व्यवस्था, तहन यूनिवर्सिटीमे पढ़ाइ शुरू केने रहथिन अहाँके बटुक बाबूके जे पिता हरि बाबू। से हमर पितियौत विश्वमोहन जी दुनू गोटा ओहिठाम शिक्षकमे छलाह आ जगन्नाथ बाबू गेला तऽ चलि गेला, शिक्षो समाप्त।